तऽ अखन संजय भाई सुनबै छलथि, की कहलिए भाई जे हमरा एतबे गो छौड़ा ट्रिक मारैया। आइ काल्हि के धिया पुता सब जखन बजबै के तखन बजायब, हमरा बेर में नहीं बजायल करू। हाँ, हम बिना बजे गाजा के ठीक छी। हाँ, बेसुरा बेताला आदमी के बाजा सुनेते तैसे की हेतै? तऽ हम सुनबे ताबा पर के रोटी लेने कुत्ता भागल जाय, तऽ ओहिसे तऽ नहि काम बनतै। एहिठाम तऽ ट्रिक मारैया यो, ट्रिक मारैया। तऽ एकटा छौड़ा रहै स्कूल में, मास्टर साहब ओकरा पुछलखिन जे की रे रजुआ, बड़ छुट्टी मारै छै, की बात? कहलकै, मास्टर साहब, नहि बुझलियै, माय मरि गेल छलै। मास्टर साहब कहलखिन, ई तऽ बड़ दुखद गप छौ, ठीक छै, पैस। फेर छौड़ा 10 दिन एलै, फेर छुट्टी मारि देलकै। मास्टर साहब कहलखिन, आब की भेलो रे? कहलकै, मास्टर साहब, बाबू चलि गेलखिन। मास्टर साहब कहलखिन, बड़ा दुखद गप छै, बैस। फेर छौड़ा 10 दिन एलै, फेर छुट्टी मारि देलकै। मास्टर साहब पुछलखिन, आब की भेलो रे? कहलकै, मास्टर साहब, फेर से माय मरि गेलै। मास्टर साहब कहलखिन, रे तोरा कएटा माय छौ, कएटा बाबू छौ? हर 15 दिन पर एकटा माय के एकटा बाप के श्राद्ध करै छै। कहलकै, मास्टर साहब, नहि बुझलियै, माय मरै छै तऽ बाबू बियाह कऽ लै छै, बाबू मरै छै तऽ माय बियाह कऽ लै छै, कहियो घटबे नहि करै छै।